माय कखनो एतै काम कऽ के तब हम जमे काम घर के कऽ लै छियै। चल एली माय? हाँ, भऽ गेलै, काज कऽ देली। थाकि गेलै? नहि नहि, तू कथी करै छे? बर्तन मजे जाइ छलियै। देखी तऽ 10 दिन के छुट्टी मिलल छै, तू कैले बर्तन माजै छे? तऽ बैठ के खेबै। गे बौआ, हमरा तऽ काम करे के आदत पड़ि गेल छै, तू छोड़ि दे, जो आराम कर। माय गे, हम ओतऽ रहै छलहुँ तऽ तोरा बड़ याद करै छी। पहिले तऽ टेंशन नहि होइ छलै, बाबू छलै तऽ। जहिया से बाबू मरि गेलो ने, तहिया से खाली हमरा तोरे टेंशन रहै। ओतऽ पढ़ै कम छी, टेंशन ज्यादा रहै तोहर। नहि कान, हम छियौ ने, हम तोरा लागी बहुते कुछ करबू। देख ना, हम एहन आदमी बनबो ना, तोरा पापा के कमी महसूस नहीं होय देबो। हमरो बड याद आबैत रहै छै, की करियै, लेकिन तोरे खातिर हम जिए छौ बेटी के। चुप ना, नहीं कान ना। भौजी, ये सब्जी वाली भौजी। दीदी। हाँ बौआ। जगह के लाल पुर्जा सब चीज लाउ तऽ। कथी? अरे जगह के लाल पुर्जा, जे भैया नाम में जगह है ने, तकर लाल पुर्जा सब लाउ ना। ओ हम अहाँके कहिले दऽ दू? अहाँके फाट मोख तऽ अहाँ लग छेबे करल, हमर फाट के हमरा लग छै। तऽ अहाँ फाट कथी करबै? अहाँके पास में बेटे नहि यऽ तऽ फाट ककरा देबै अहाँ? एकटा बेटी, ओकर नीक घर बार देख के बियाह शादी कऽ दै छियै ने। अब बात सुनू, पहिले बात सुनू। अहाँ बुद्धि छोड़ी के बियाह दान कैल नहीं हेतै, बुझलियै? असगरे महिला भके कतऽ कतऽ करबै? चुपचाप पेपर दऽ दिअ, सलाह से कहि रहल छी, आ हमर नाम कऽ लेबै आ छोड़ी के हम दान बियाह दान कऽ देबै। बौआ, हम अहाँके साफ साफ कहि रहल छी, हम अपन संपत्ति के लाल पुर्जा अहाँके नहि देब तऽ नहि देब। हे, सलाह रूप से कहै छी, चुपचाप दऽ दिअ कागज, नहीं तऽ ठीक नहि हाथ, हम कहि दै छी। हाँ आइए बौआ, हमर जमीन से अहाँ सबके कथी लोभ यऽ से कहू तऽ? हम अपन बेटी के बियाह करू नहि करू, अहाँके से कोन मतलब यऽ? ए, एक तऽ जमाने में स्या के खेल लिअ, ऊपर से दाबी देखबै छी, हैं? दाबी देखबै छी, हैं? सहजे मुँह से कहै छौ, जब जते जगह जमीन छौ सब नाम कर हमरो के, बुझली ना? नाम कते से बेटी रानी छी, बेटी जगह रह। गाय छोड़ी, हमले जाने छी तऽ तू टोला पड़ोसा में नाम गिराने फिरे छी। जतबे कहै छौ ततबे कर, आ एगो बात जे बेसी बाला तऽ मुंह हम चीर देबो। हाँ काका, बेसी नहीं बाज, हम कथी करै छी टोला पड़ोसा में? हाँ ए, बेटी छी ना तऽ बेटी जगह रह, बेटा बने के कोशिश नहीं कर। बेटा बने के कोशिश कर। दुनू बड़ा बेटी का झोटा पकड़ ओना से निकाल देबो अभी कभी। ओना हमर बेटी घुंघरी नहीं देखावा से हम कहि तऽ देलियै। सहजे मुँह से नाम करू ने जगह जमीन। नहीं करब। ए, नहीं करभी? करतो तऽ तोहर बाप है, तोहर बाप बड़ी संपत्ति छियौ। हाँ जिए नहीं करब। ए, बजला तऽ चिन्है छी हमरा तू? चुपचाप पेपर कढ़े ला, आजो निकल चल। नहीं देबा से नहीं देबा। बेसी बदला ने त मार देबा, गाड़ देबो, ककरो पतो न चलतो। ते सस्ता से मार के गाड़ देबो, बाप नहीं तो हे बाप तू सब। हम नहीं देब कहलू ना, अहाँ के उतने कागज चले गए ना, तो हम बाबू से पूछना बिना अहाँ के नहीं देब हम कागज। हां त चल ना बाबू, बाबू ये कहने छै कि चल। दाई जी न पूछन, जो बेटा जो, तू ताले खाना बना। चलू। तोरा त हम कह पुतहु के। आ कथी भेल रो? कैला छोटो ना गपला चमक उठे छा? धमकी नहीं, सलाह रूप से सुना वाली नहीं हो, चाइरे जुआली में सोच भ जेतो, जे जे करे कछा कर। आ कथी भेल कनिया, कथी ला तू बात नहीं मानी छह? बाबू कहै छै कि से कि जमीन के कागज दैला, तो ओकरा जमीन के कागज जखनी दऽ दिए, हम हमर बेटी के खराब घर में बियाह कऽ देते तो हम ओइ भैया तोरा बारे में आ बौआ के बारे में गलत सोचबे त आय? आ वाईफाई जे कहै छै से कर, कागज दऽ दह वाईफाई के। नहीं तऽ हम दुनू प्राणी एकरा बारे में खराब सोचबे कहियो, नीके सोचै छियै ना? तू तऽ कहबी बजबे न कर बीच में, हम कहि रहल छी ने कन्या के। ठीक है बाबू, ई कहै छथिन ना तऽ हम की कहै छै खेत के जो अधि कागज दऽ दै छियै, बुझलखिन, लेकिन घरारी के हम अखनी कागज नहि देबै। अच्छा ठीक छै, लेने घरारी के तू नहीं लावा, खेत के दहबो वाला। हाँ, जहिया हम मरि जेबै ना, जहिया जे करे के तऽ घरारी के कर लेतै अपन। कैला आब शब्द बजत रहै छह? चल एक बेर मुखिया जी के कान में दऽ दै छियै बात, बुझली? तू देलही तऽ देलही केला, पहिले पेपर दऽ देलियै तब जाइ छी मुखिया जी लग। गे, उ कीड़ा मकोड़ा संगे के मुंह लगेतै से कहि तऽ। चल ने मुखिया जी के कहने रहबै ने तऽ ठीक रहतै, तू बात नहि चल बुझै आब छै। राव सुन न, तथी तहलिया दा थतकी कहले नहीं। हाँ। बेंद बादी बदी है। तो कथी भऽ गेलै बेंड बाजे बजे तऽ? तो तैला बदी बाबू। तोरा नहीं मालूम है, बियाह होय है ओकरा होइया। बाबू। हाँ। एना तला ना हम लोग तो बियाह तला दी था। हाँ। तो अपनो धले बेंद बेचते ना। हाँ तो तोर दिया बियाह होतो ने तो बैंड बाजा बजबे करते, डीजे बजबे करते, तू उगताई कैले छे? तो ताल तला दे ना। हाँ दुकान में मिले ते खरीद के आनि दियौ। तो तैया तला दे भा। उ टेंशन तोरा नहीं, हमरा है टेंशन, जो तू। मुखिया जी नमस्कार। हाँ नमस्कार नमस्कार, की हाल चाल है? हाल चाल तऽ ठीके छै, एगो बात छलै कि प्राइवेट बात छलै कि। हाँ तऽ कहू ना, ये कहाँ कोई दुई आदमी तऽ छी। बात ई छै कि हमर जे भौजाई छै ने सप्तरी वाली। हाँ। लवली छोरी देखियौ दिन दिन जवान भऽ रहल छै, शादी बियाह ओकर बुद्धि हेतै नहि कयल, तऽ हम सोचलियै ओकर जते भैया वाला नाम के जगह छै ने सबटा हम अपन नामे कऽ लेबै से हमरो जाके सलाह केलियै तऽ नहि मानै छै ओ। बाबुओ समझेलकै तऽ मानलै तऽ खेत वाला सबटा कऽ देलकै आ घरेड़ी वाला कहै छै नहि करबो तऽ अहाँ ओकरा अहाँ लग एबे टा करतै हम बुझै छियै गाँवमे ककरो किछु होइ छै अहीं लग आबै छै तऽ ओ जे आयत ने ओकरा अहाँ कनि घरेड़ियो वाला दऽ दियौ कहिके कथी करबै राखिके जगह आ लवलीके जे छै ने अहाँके बेटा से हम बड़ू लवलीके बियाह करबा देबै जे बात अहाँ कहलियै से बात पक्का रहतै माँ कसम कहै छी पक्का रहतै ओहिमे हम पाछा नहि हटबै कहियो हम जे बोललियै ताहिसँ पाछा नहि हटबै तऽ भऽ गेल तऽ जाहिके लेल अहाँ हमरा लए एलियै ने ओहो कामके अहाँ पक्के बुझियौ पक्का बुझि लियै ने पक्का एकदम निफिकिर अहाँ जाउ भैया जी ई बात कतौ औट नहि हमर अहाँके बीच में मात्र रख कानो पड़लै कान नहि खबर होतै ताहि लए अहाँ कैला चिंता करै छी तऽ हेतै मुखिया जी हम जाइ छियै ठीक छै, ओ जाउ। याद जखने तखनो करिया ही एबे टा करतै हम बुझै छियै औतै तऽ ओ चीज हम समझबै जाउ हेतै मुखिया जी ठीक आब बुझाइए हमरा बेटाके बियाह न्यूने लड़की से होतै वाईफाई पर तऽ हमरा भरोसा है कि ओ वादा से मुकरतै नहि के छी हम छियै नमस्कार मुखिया आउ बैठू बैठू कहले कथी बैठतियै हाँ, कहली की कि से एकटा काज से आयल छलियै मुखिया जी तऽ कहू ने की काज है देखियौ ने मुखिया जी हमर माय के ने हमर काका मारि पीट के जमीन लऽ लेलकै कहे बियाह करा देते हमर हमर माय नहि करा सके हमर बियाह बहुते मारलकै हमर माय के जमीनो लऽ लेलकै नहि तऽ ओ तऽ बहुत बड़ा गलती केलकै अच्छा अहाँ चाहै छी की से हमरा कहू आ हम ओकरा सब पर केना विश्वास करियै मुखिया जी काय के दिन में ओ जमीन लए लेलकै हमर बेटी के जे बियाह नहि कऽ देतै तऽ हम कतऽ भऽ कऽ रहबै हमर घर में कमेनार छै कोनो अच्छा जगह जमीन जे लऽ लेलकै तऽ सब जगह जमीन वापस होतै उ कथी ओकर परनाना वापस करतै अले मथली ते दैथे तल पे दमानी ते बाबा देखियौ ई चिन्है छियै एकरा ई हमर एकलौतबा पुत रूपचन भेल ए बाउ हाँ इतने थे बिया तला दिया तते थुंदल है आ बड़ सुंदर है तऽ तू जो तू दोसर काम में लागल छै जो ना तू तनी देखा दा ना तो चुपचाप बैठ हाँ हमरा जे बात करै छी से कर दे अहाँ बेटी के लेल हमर बेटा रूपचंद सन के लड़का अहाँके कतौ नहि मिलत जो छी हमले बात तले था बाबा और दोसर गप ई सुनि लिअ कि जे हमरा घर में अहाँ बेटी के सुख चैन मिलत दुनिया में डिबिया लगा खोजबै तऽ कतौ नहि चीज मिलत हम नहि करबै बियाह मुखिया जी ए तू आइ नहीं तो या तले ला दोथल दिना नहीं बाउ ए, चुप ना हम बात करै छी ने सिर्फ ई बात हमर मानि लिअ कि अहाँ अपना बेटी के हमरा बेटा से बियाह कऽ दियौ मान लिया मान लिया हमला बाऊ के बात मान लिया ठीक लहत तू कान नहीं माय तू अभी जेना जे चले चल दही हम केकरो से बियाह हुआ नहीं करबै चल तो से मुखिया जी हम सोचबै ई गप के कथी सोचबै में सोचे वाला बात कथी है आ कतौ नहीं सोचबै अहाँ के बेटा से ले रहा बौका से के बियाह करतै ए देखियो तो तते थुंदल थिए ना धान ना तू हमला है जो मताई को रहू लने खनारी रहा देबो आब ए मां क्या डराई मताई डराई हम नहीं डराई छी मुखिया आइल। बाऊ जो ना गांव में रहन तो भगा भगा हम ले लू ले लू हमर बात के नहीं माने रहो ए छोरी भगा मुंह लागत हमरा से हम पकड़ के थान के लाबू नहीं पकड़ नहीं जो देखी ना आ वाईफाई से हम की करबा छी एकरे खोर एकरे एकरे झड़का देबे आब हम तोहर बाप के मरला से कोई कद्दू नहीं रह गेलो चुप न। बुझी हम ही छियै कि तू ही छी हाँ तो चुप न तोरा ला हम छे न आ बेसी काम उम के टेंशन तू नहीं ले है अपन आराम से करिए खाइए बेसी घरे घरे काम नहीं करिए आ वो सब कुछो कहतो तो बात के ध्यान में नहीं दी है बुझले होते बेटी तू नीक से जो जे काम करे ल जाइ छै ने ओ नीक से कर के नीक से कर के अबू तब तू देखिए ना एकरा सब तब अकल ठिकाने लगेबै कहाँ आबै छौ गाड़ी एते तू जो घरे हम चल जेबू जो होते ले हमरा कामो करे ल जाइ के नीक से रहिए जो होत मोर बाप की मरले मोर घर में तो मातमे छा गेलै मोर माय तो हंसबो नहीं करे एको बेरी भगवान खाली जे करे जाइ छै उ सफलता मिल जाए हमरा बना लै छियै भुजिए के ए हट। नाटक करै छी नाटक हैं मुखिया जी कथी भेल आँय कथी भेलै कथी लेना करै छी अहाँ सब घरारी हमरे नामे करबा कि नहि करबा बोल देखियौ तऽ मुखिया जी केना बजै छै खेत पथार तऽ करिए देलियै नाम ई घर घरारी जे कऽ देबै तऽ कतऽ भऽ कऽ हम रहबै You can see the writing on the pavement. Young kids, they're growing up in ए हम थिन दा ए आ उहे थी ने ओहि दिना अपना मम्मी दने हमला बाबू ले आयल छलै थमाथिया ला तो आ तो पुलिस बनि देलियै भने बनि देलियै हमला पापा धले नहि ओना तो बहुते पुलिस आल अबैत रहे हे भने अहाँ हमला पापा ते पुतोह बनि तऽ रहब ती तोरा सबके की लगलो हमर बाप नहीं है हमर मतार के बेटा नहीं है देख हम की बन गेलियै आब ना, तो ना। तोरा सबके देखेबो थे बात नहीं है अहाँ हमर धल वाली बनि जाब ओतने ने हम चुप थुथी। औकात तो नहीं है हमर घर वाला बने के, हमर घर वाला बनै छै। ए पुलिस बन देले त धमकी नहीं दे हमला, हमलो बा मुतिया है मुतिया। मुतिया हो तो अपना ला हो ना मुखिया मुतिया कि हमरा ला पुलिस पुलिस होए, मुखिया मुखिया होए, बुझले? दती न तू तल आई गौले हम तू अपना चल, मम्मी तोरा बाप के तोरा पूरा खानदान के देखाबै छियौ। ते हम अपना पप्पा तो ते दिला। हमरा जने बियाह करबे, हमरा जने तोली दे। तू हमला बाप त पावल त आदत नदी थोली लूट तू। निकल। मुखिया जी, मुखिया जी, गोर लगे छै, बचाउ न, बचाउ न मुखिया जी। आब बचबऽ के समय जे है से निकलि गेलै। चल निकल, निकल। हम नहीं जेबै, हम कतौ नहीं जेबै, हम कहि देलहुँ, हम कतौ नहीं। माय, आब ई कुत्ता हरामी सबके छोड़बो नहीं हम। या त या। कथी बुझली तू सब आय? तू सब बड़का आदमी छै तो हमर माय के हेप भी मार भी आय? लवली। कानून आब तोरा सबके सिखा तो ककरा कहे अथी बुझले? हमर माय कते मारली, कथी लागी मारली रे? बेटी कहाँ मारली? ओकरा तो ओहने कनै छलो त हम मारली नहीं त कथी केली? आय? तोरा लगलो कि हमर माय के बेटा नहीं घर वाला नहीं तो दशा करबी ही। लवली तू काका पे ना हाथ छोड़ै छी गए? ए अभी तोहर काका नहीं छै। ए वाईफाई हेकरी निकल गेलो ना, दुख हम ही खातिर काटे छलियो जे हमरा बेटी के पढ़ेनाइ छले, बुझली ना, तै खातिर दुख काट छलियो, सबके बात सुनै छलियो, आब ककरो गप नहीं सुनबो हम। आब देख तोरा सबके हम कोन दशा करै छी, जते हमर माय के कहले ना आ चुपचाप हमर जमीन के पेपर हमरा दे, आ नहीं त तोरा सबके जिला में नहीं घिसैत लियो ना त हमर नाम नहीं लवली। पावर तक बुझ अपन पावर, आब तू सब देख हमर पावर, तब औकात अपन था चलतो। ओते दिन हमर माय दुख कटल, आब तू सब दुख कटबे, नर्क में जेबे, नर्क में। तू देख आब। मुखिया जी यो हम लोग कुछो करू ना। अरे कुछ कथी करबे, ई भाड़ा पर के कपड़ा पहन के कहे हम पुलिस भऽ गेली। ए उतरवा देबो तो। ए, से हम भाड़ा पका नहीं, असली पुलिस के असली बुझले ना, ई कोनो किनल कपड़ा खरीदल नहीं ड्रामा में का, पूरा छौ के छौ गोली भेस देबो सीधे। अब मुखिया जी जब अपना आप के कथी समझै छै आय? हेप देबै। भौजी अपन वाला बात से घरे में ए ए दूर हमर माय से दूर, ई अपन घर त अपन घर में पहले हमर पेवर हमर नाम करू, आ तोरा मुखिया तोरा से देख न तोरा किन दशा बौआ, करै छियौ। लवली सुन ना। ए चुप बौआ कहाँ दुनी लवली सुन ना। हम मुखिया छी ना, हम सब कुछ फैसला कथू कर के मुखिया ने, कथू के मुखिया ने, हमरा गाड़ी में कुछो नहीं छै, तू कुछो नहीं। बौआ के लवली है भौजी मिला लिया ना। हे? हम कुछो नहीं मिलबै छी, बुझलियै ना? चुपचाप जो, 1 घंटा के अंदर में हमर पेपर हमरा घर में रह चाहिए, अब भी जो। हेते, हेते। जल्दी निकल आता से। हेते बुआ के। आ, मुखिया रुक, तो अपन जो बेटा ने ले लहा बोका ओकरा लगी ले ले खोज, हमरा जहान आदमी जन बियाह करके औकात नहीं, तोरो औकात नहीं, अब तोरो नहीं। ठीक है, बुझले? वही खोज देबे। निकल आता से जल्दी। जाइ छी। आँखि हेपना देखबै। छलै सब, सब हमरा हेपना छली ना, आबे एकर ठेकाना छलै। ठीक छै ना माय? हाँ ठीक छी। आब ई हरामी सबके देखने होई कथी। चल माय। बेटी आब हम बड खुश छियै, तू पुलिस बनि गेल, तोर बाप के सपना पूरा भ गेल। माय हम ट्रेनिंग में ना तोरे दुख आ तोरे याद क के के हमरा ओहि वजह से ई वर्दी मिलल है, अपन माय के दुख सब जे सोचली ना पूरा मेहनत के लिए, तब आइ हमरा हाथ में इहो आ वर्दी हमरा देह पर। हाँ गे बेटी चल। चल।